जय काली, जय कमरू कामाख्या वाली। हाय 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 हाय, वाह। बुढ़िया बुढ़ौरी कहीं के नहीं तऽ दै छियै शौखमे। माय, कतऽ जाइ छियै? ई धछियाके बेटी बिलाइ नहि तऽ रास्ता काटैया। आइ जे हमर जतरा खराब हेतै तब एकरा बढ़िआँसँ झट्टा पारि कऽ पट्टा निकालि देबै। आ जाइ छियै रास्ता पेरा, अगर हमरा जे छै से कुछो भेलै नहि, हमर जे छै से बात बनलै, तकर बाद तोरा हम जे छै भंगठी कऽ देबौ। आइ देखिए। रावणे जकाँ करै छै, कोनो रावण घरमे छियै आ एकरा हम शौखमे चटनी पीस कऽ देबै। ले तऽ दै छियै कोनो चटनी पीस कऽ एकरा शौखमे। ला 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 ला। काकी, कतऽ जाइ छियै? गे धोछिया, तेने कतऽ जाइ छै नहि छै तोरा टोकनाइ जरूरी होइ छौ? आँय, ई बिलाइ नहि तऽ रास्ता कटनाइ जरूरी होइ छौ? एक तऽ धोछिया निराशी जे छै से घरमे हमर पुतहु जे छै से टोक देलक आ टोक लागल यऽ तऽ रस्तो पेरा जे छै से हमर जतरा भंगे भऽ रहल यऽ। जो भाग। है, एना छूतहा किया सँ बाजै कहीं। छियै? बाप रे बाप, ई पता नहि आइ काल्हि केना उड़ैत रहै छै। कुछ तऽ बात छै। आखिर बात कथी छै जे एकरा घर जाकऽ कहै लए पड़तै एकर पुतोहुके, तबे पता चलतै। जय काली, जय कमरू कामाख्या वाली। हाय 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 हाय, वाह। हाय बाबू, हाय बालक, बाप की छै धर्म की जय। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। गोर लगै छी दादी। हे, एते लेट किया केला? एते लेट किया केला? हैं, तोरा समय से बजने रहिए ना कि समय पर तोरा आबे के हो, तब तोरा मंत्र भेटतो। हैं, की करिए दादी, घर परिवार में तऽ बुझते छियै जे कतेक जे छै से खाली काज काम रहै छै। हमर पुतहु छै से बाते नहि समझैत रहै छै। हे, बैस, बैस एतऽ, बैस, बैस, पालथी मार के बैस। केस खोल, केस खोल। केसो खोलऽ पड़तै? हे हे, केस नहि खोलबही तऽ केना हेतौ? केना हेतौ? आब देखी, तोरा ऊपर हम देवी देवता भूत प्रेत के बजा रहल छौ, तब ने तोहर मंत्र सिद्ध हेतौ। आँय? दादी, आइ तोहर पहिला दिन हो। आधा मंत्र आइ सिखेबौ, आधा मंत्र काल्हि सिखेबौ, तब ने पूरा मंत्र के तोरा ज्ञान होतौ। गाछ के गाछ हकबीही। हँ, हमरा एहन जे छै से अहाँ डाइन सिखाउ, एहन के डाइन सिखाउ जहाँ का आखिर जे एकदम सुखल गाछ के हरियाली करिए, हरियाली गाछ के हम एकदम जे सुखा एकदम जकरा दिसन तू ताकि देबही तऽ ओ जलि के भस्म भऽ जेतै। हँ। तेहन तोरा मंत्र देबो। सबसँ पहिले जे छै से अपना पुतहु के भैडाही के ओकरा खैबै। ओ हम कतहु जाइ छी तऽ हमर बाधा भऽ जाइए। हाँ, रुक, अभी हम बजा रहल छी तोरा ऊपर देवी देवता के। जय काली, जय भद्र काली, जय तेना बच्चा, जय खाली, जय कमरू कमखावाली देवी। बोल, तोरा की चाही? बात हमरा बात, तोरा फूल की चाही। चाही? हमरा फूल चाही। फूल चाही? हाँ सेवक, फूल चाही हमरा और हमरा जे छै से बलि परवा चाही। एकदम तोरा भेटतौ जे तू कभी, हर तोरा मनोकामना पूरा होतो। ले, ले, खो, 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 खो। हे, जल्दी खो। देख, तोरा हम अइला बजलियो हन एकरा देह पर कि डाइन सिखै जा रहल है। आधा मंत्र आइ सिखेबै, एकरा ऊपर तू सहाय रही है, बुझलिही? एकरा कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही आ जे चाहते से एकरा मन पूरा होबे के चाही। लेकिन हमर बात एकटा जे छै सुन सेवक। कह। अगर एकरा जे छै से हम डाइन जे छै से तू सिखा देबी, एकरा पर हम जे छै से सहाय भरबै और सही से एकरा जे छै से हम मदद करबै, लेकिन एकरा कही ई बलि हमरा की देतै? जे मांगबी से देतौ। परवा मांगबी, परवा देतौ। कुम्हर मांगबी, कुम्हर देतौ। खस्सी मांगबी, खस्सी देतौ। ना। जे कभी नहीं, से देतौ। हमरा कोनो आदमी चाही, हमरा कोनो आदमी चाही। सेहो तोरा मन पूरा होतौ, सेहो पूरा होतौ। तू चिंता नहीं कर, चल जो, आ जो जता से ला तता चल जा। आधा मंत्र तोरा सिखा देलियौ। गोर लगै छी दादी। हाँ। हमे तऽ किछु नहि बुझलियै। आधा मंत्र तू केना बुझबिही? लगै छलै जेनाकि जे ऊपर हम कहीं उड़ि रहल छी। तू ने बुझबी तोरा ऊपर जे देवी देवता के बजने रहियो सुमरने रहियो देखलियो कि तोरा देह पर देवी देवता आबै हो कि अच्छा। नहीं। तू डाइन बने के लायक छी कि नहीं, काबिल छी कि नहीं नहीं? छै तऽ हम डाइन बनबै, पहिले ओहि भैडाही के खैबै, ओकर हम आधा छोड़े। मंत्र तू सीख गेल आ छै। तब ओ छौड़िया जे हमरा छै, ओहो हमरा रास्ता पेरा बिलाइ नहि रास्ता कटैया, ओ छौड़िया के खैबै, ओहि छरपनमा बेटी के। अच्छा ठीक है। हाँ। ठीक है, तू घर जो, आइ आधा मंत्र सिखा देलियो। आइए पूरा सिखा दिया ने। आइ नहीं सिखेबो, अब काल्हि काल्हि आ। ठीक छै। काल्हि रवि के दिन है, काल्हि कुछो लऽ कऽ आबैयो पड़तै? कुछ नहीं, तू जो। ठीक छै। जो। आइ जाइ छियै भौजीके ने, सब बात पुछबै आ बतेबै। भौजी, ए भौजी। के छियै? नेपाल वाली भौजी। के छियै? कथी कहै छियै? हे हे ने आबू ने, कथी कहबै, हे ने कथी आबू भेल? ने। कहू ने। हे ने सुनू तऽ, अहाँके बुढ़िया हमर मतलब साउस? हँ, अहाँके साउस जे भी है। हाँ। ओ मतलब कि ऐंठ कऽ बोलैत रहैया, ओना माथा डेली डेली जाइत रहैया कुबरी बुढ़िया के। ओकर तऽ बोलिए वएह छियै, ऐंठ नहि तऽ ओहिमे कोन बड़का भारी गप छै? कथी भेलै से? उ बड़का बात, उ बड़का बात, कुबरी बुढ़िया के घर दिसन से निकलैत रहैया अहाँके साउस। कुबरी बुढ़िया के एक नंबर के हकल डाइन छै। अपन सिया बेटा के तऽ सबके खा के बैठल छै, अड़ोसिए पड़ोसिए मे ककरो बम से गाड़ी बढ़ा दै छै? गै माय गै। केकरो नहि, बुझलियै? हमर साउस जे छै, हाँ। अगिया पितर, हाँ। उ नहि घर में एकटा काम काज करै छै, आ भोरे नहाबै छै 4 बजे, आ एतऽ पूजा करलक, ओतऽ पूजा करलक, दिन भरि ओकरा 12 बजे से पूजे करैत करैत, घर में एकटा काम काज नहि करै छै, आ बोली और वाठल निकालै छै बुढ़िया। तऽ आ हमे कतौ उ जाय लगै छै, कतौ टोकि चालि दै छै, हाँ। हमरा कहै छै तू बिलाइ जकाँ रास्ता काटि दै छै। तऽ हम ओकरा कथी कहबै? हमरो ऐना बोललक। अच्छा ठीक छै, हम जाइ छी घर, ठीक यऽ? जाउ, की करबै? हमरे कपार जरल छलै। की छै, हमरो मनमे शंका होइए जे उ जरूर हमर साउस कुछ न कुछ गड़बड़ छै कि कुछ न कुछ करि रहल छै। आ ये जे एतै तब हम ओकरा पुछबै, पुछना बिना नहि छोड़बै जे जाइ छियै कतऽ, आ नहि कहतै तऽ संग लागल जेबै हमे। ई तऽ रहै छै। मारिये माय, कतऽ गेल छलियै? चलियै ओना, कतऽ घुसल जाइ छियै? एतऽ आउ, एतऽ आउ कने, घरमे नहि जाउ। कथी, की बात? कतऽ गेल छलियै? यानी कतऽ गेल छलियै? तू जे छै से नानी दादी छी जे हमर टुआब लेबही? हम नानी दादी बने के कोशिशो नहि करै छी। अहाँके पुतहु छी ने, तऽ अहाँके फर्ज बनैया हमरा कहि के, हमहूँ घरके कोइ छियै। एक बेर जे छै से हमरा नहि बोलि सकै छै। हम कतऽ जाइ छियै, नहि आबै छियै, काम काज बाहरमे के नहि रहै छै? आँय, तूहे जाइ छी कि तोहर बाप जाइ छौ करै लए? हमर बाप पर नहि छिया जाउ। तोरा, हमरा एक बेर नहि टोकि सकै छी। अहाँ नहि कहबै? देखी फेर केहन के ऐंठ के चलि गेलै। आ ठीके छै, आइ देख चलि गेलै तऽ चलि गेलै, आ काल्हि चल, हम तोरे पछाड़ी जेबो। चल, भनसा भेलै से चूल्हा जरिते छै एकदम से। कहलियै बुझा देबै, बुझेबो नहि करलियै ने। देखी सौंसे जरना डहि गेलै। अच्छा ठीक छै, चल, तोरे पछाड़ी जेबो आइ हमे, बुझलियै ने? छोड़बो कहाँ तोरा। ला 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 ला, काका काका, कतऽ जाइ छौ? कतऽ जाइ छी अहाँ? कतौ नहि। हे ने सुन ने, एकटा बात सुनलै यऽ? हँ। उ कुबरी बुढ़िया छै ने, हाँ। उ डाइन छै। आइ के छै, गोटे दिन के छै। अगर मैं मतलब उ एक नंबर के हक्कल डाइन छै। हँ, गोटे दिन के छै डाइन। एते दिन से तोरा पता रहत, हमरा किया ने कहलहो? हमरा आरके किया ने बतैलह? बैठ के लहिया ओकरा से। हँ। ठीके छै, ठीके छै, हम बचि कऽ रहबै। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय गोर लगै विच्चे छी नमः। दादीमाँ। कते लेट कऽ देलही तू? हैं, जे लेट कऽ देलही? दादीमाँ, कए बेर समझाउ। तखनी से हम देवी देवता के सुमारि रहल छियै, बजा रहल छियै, आ रहल है, जा रहल है, आ रहल है, जा रहल है। तो डाइन सीखे के हो कि नहीं सीखे के? हँ, हमर भैडाई, हमर पुतहु जे छै ने, ओकरे सबके बता बाती हुअ लगलै। छोड़ ओ सब बात, डाइन खत्म किया कर। नहि? आइ तोहर जे डाइनपन के पूरा मंत्र सिद्ध भऽ जेतौ। तू हाका हाकी डाइन भऽ जेबही, जन्नी तकबही तन्नी उ जलि के भस्म भऽ बस जेतौ। दादीमाँ, बस, जे हमरा वएह मन के बात अहाँ पूरा कर दिअ। अहाँ जे मंगबै से अहाँके हम देब। देबही? हँ। तऽ बोल, एक सत। एक सत। दुई सत। दुई सत। तेसर सत। तेसर सत। ज्यों हम नहीं मानी, जौ हम नहीं मानी, 80 कोस नर्क में जाके गिरी। 80 कोस नरक में जाके गिरी। सतबत भऽ गेल हो तोहर। हाँ। जे कहबो तोरा दै पड़तो। हाँ दादी माँ, अगर हमरा नहीं दे के रहते, अगर हमरा कुछ मन में छल रहते तो हम अबे नहीं करते रह। ताहि दुआरे हमर उ धछिया पुतहु के जे छै से हमरा खत्म करे के छै, ताहि दुआरे हमरा हाका हाकी डाइन बना दिअ। बिचला खुट्टा के दै पड़तो। बिचला खुट्टा? हाँ। दादी माँ, बिचला खुट्टा तऽ छेबे करे, हमरा करकट के घर छै। हाँ अच्छा ठीक छै, हम सत कऽ लेलहुँ हँ, तऽ हम केकरो टोला पड़ोसा से केकरो से एगो खुट्टा हम आनि कऽ अहाँके मारि अरे कऽ दऽ उ खुट्टा नहि मूर्ख, उ खुट्टा नहि, बिचला खम्हा, बिचला खम्हा दै पड़तो, बिचला खम्हा। खम्हा नहि छै। बैल दै पड़तो, बैल। बैल? हाँ। हाँ तऽ कथी हेतै, हाँ लऽ लेबै एगो खस्सी बकरी सब, नहि तऽ परबा जे कहबै से हम अहाँके बलि दऽ देब। गै एहिमे छै। जानवर के बैल नहि हमरा चाही, इंसान के बैल चाही, इंसान के। इंसान के? हाँ तऽ की हेतै, हमरा पुतहुए के जे छै से धोछिया के मारि देब। ओह, महिला के बलि हमरा नहीं चाही, हमरा कोनो मनुष्य मर्द के बैल चाही, बैल के। या तो तू अपना सिया के बैल दे, नहीं तो तू अपना बेटा के बैल दे, तब जाके तोहर मंत्र पूरा हतो आ तू हाका हाके डाइन हबी। दादी माँ, दादी माँ, ई की कहै छियै? ई तऽ नहि भऽ सकै छै, अपना बेटा के जे छै से नहि बलि देब। चुप। हमर बेटा से के बलि नहि दे, बेटा से के बलि नहि दे तऽ ओनाहिते डाइन बचपन बजि जेबही, ओनाहिते हाका हाकी डाइन बनबिही। दादी माँ, एते नहि गोसाउ, ठीक छै, अहाँके जे छै से मरदके बलि चाही तऽ अपना पुतोहुके जे छै से बापके दऽ देब, भायके, अहाँ जकरा ली। चुप, ओकर सबके बैल नहीं चाही तोरा, अपना घर के बैल चाही, से के चाहे बेटा के चाहे पोता के, ककरो मार के तकर बाद तू डाइन सिखबी। दादी माँ, सिर्फ हमर सएह छै आ बेटा छै, अखन पोता सब नहीं छै। है, तोरा पहले कह देने रहियो कि डाइन पन सीखना कोई खेल नहीं है, बच्चों का तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। हैं, पहले तोरा कहने रहियो ना, तोरा जे जे कहलियो से से तू केला, कहली ठीक है हम ई करबे ऊ करबे, तब ओनाहिते नहीं हम डाइन सिखल छियै, ओनाहिते नहीं अपना बेटा के खेने छियै, पोता के खेने छियै, तब जाके आइ हमरा पूरा मंत्र सिद्ध भेलै। आ तोरा आधा मंत्र सिखा दै छियौ, 2.5 अक्षर में तोरा 1.5 अक्षर सिखा दै छियौ, 1 अक्षर बाकी हो। दादी माँ, दादी माँ, हमरा नहीं सीखे के यऽ, हम जाइ छी घर। है, एना केना तू चलि जेबही, एना केना तू चलि जेबही? आधा अक्षर तू सीख गेलही आ पूरा नहीं करबी तऽ तू गुण घिच्ची भऽ जेबही, नहीं, पागल भऽ नहीं, जेबही। एना नहीं करू दादी माँ, एक औरत के औरत कदर होइ छै, एना हमरा नहीं करू। आब हमरा बकैस दिअ, बकैस दिअ दादी माँ, आब नहि एना करू। हम तोरा की बकसबो, हम तोरा की बकसबो? तू हमरा संग सतबत केने छी, सतबत, सतबत केने छी, सतबत केने छी ना? हाँ, केने छी, लेकिन वापस लऽ लिअ, वापस लऽ लिअ दादी ई माँ। कहियो नहीं भऽ सकै हो, दादी ई माँ। कहियो नहीं भऽ दादी सकै हो। माँ। सतबत के छी तू, आब तू पागल भऽ दादी जेबही। माँ। तू गुण दादी घिच्ची माँ। भऽ जेबही। दादी माँ। हाँ, जय काली दादी माँ। कभी कभी दादी माँ, आब नहि, नहि। हे पापी, इधर कथी तू मुँह मारै छै? चल। My, my यै, my. हे, अभी तोहर माय नहीं हो, अभी पागल भऽ गेलो, पागल। कना का पागल भऽ गेलै? हमर सास के की भेलै? पागल भऽ गेलो। अहाँ डाइन छियै ने, तऽ हमर सास के अहाँ की कऽ देलियै? हम की करबो? की कऽ देलियै? किया पागल भऽ जकरा करै छै, किया पागल भेलै? अहाँ ई की कऽ करै छै? ई जे कर्म केलको तकर फल भोग रहल हो। ई आयल छलो हमरा एतऽ डाइन सिखेला, डाइन के पूरा मंत्र सिखेला, लेकिन आधे मंत्र सिखलो पूरा नहीं केलको, तैं दुआरे जे गुण घिच्ची भऽ गेलो। मतलब हमर घर से जे सब दिना झूठ बोल बोल के आबै छलै, डाइने सिखेला तऽ? हाँ, डाइन सिखेला। जब एकरा कहलियो कि से बेटा के बलि देले, ई से बेटा के बलि नहीं देलको, तैं दुआरे ई पागल भऽ गेलो, गुण घिच्ची भऽ गेलो। एहिमे हमर कोन गलती? हमर पड़ोसनी के बेटी छै, तब हमरा कहै छै तोहर साउस सब दिना जाइ छौ ओहि बुढ़िया कुबरी बुढ़िया के घर में। ई ओकरा ओकरा तऽ हम की करबै? लाज शरम नहि होइ छै, उठा कऽ पी गेल छै ई। आ एगो बात कहू तऽ हम अपन साउस के हम जे कहबै से हम अपन घर लऽ जा कऽ कहबै। अहाँके लाज शरम नहि होइए? है, हमरा कथी के लाज? निर्लाज घर के हमरा बाहर कथी के लाज होत? हमरा कथी के कथी के लाज लाज होत? अपन सिया बेटा के बलि दियौ ने, यहाँ अपन सिया बेटा के खाउ ने, हम यहाँ सबके अपन कोर कलेजी खाउ ने। है, हम ककरो बजाबे ला नहीं जाइ छियै घर से। ककरो हमर जे कते कर छै ओए तोरा ना हम ए जाइ छौ चल देख। हे देख फलनामा ना के बहू तोरा हम कहि दै छियौ हमरा से मुंह नहि लगा तोरा पता हो कि हम एक नंबर के हाका हाकी डाइन छियै साउस जे काम केलको तेकर फल तऽ भोगि रहल हो आ फेर तू ने अथी कर तू ने अथी कर हे हमर साउस यहाँ के बर्दाश्त कर लेलक हम नहीं करे वाली छियै हमर साउस जकाँ हमरा ये नहीं समझै के तऽ हम एकरा घर से उठा के लेलियौ घर से गोदी में उठा के लेलियौ यहाँ डाइन के सीखना चाहे सौसे गाँव घरवा लोक के जब जाइ छै हम सौसे गाँव घरवा लोक के कहै ले अपन जते मुँह घर के तोरा मुँह में ए पिए। मुंह संभाल के बोल मुँह संभाल के ना मुँह घर के पिएबौ इहे चलते तोरा बेटा नहीं भरल हो इहे चलते तोरा संतान नहीं भरल हो हाँ, ये नहीं हेतौ। आब हम तोर हाथी बनम के जन्मा के देखा देबौ तू देखैत हाँ, रही कने बोले। बुझलिए बोले, तू जन्मा जन्मा के ले। देखा देबौ जन्मा ले। आ पहिले तखन साउस- तोरे कारण से नहीं जन्मै छलै हमरा बेटा बेटी ना होइ छलै पहिले साउस के ठीक कर निर्लज या। कहले पहिले साउस के ठीक कर बुझलिए कहले तू साउस के ठीक घर में एकरा कहै छलियै कतऽ जाइ छियै तऽ हमरा कहै छलै तू हमर के छी या हमरा रोकना टोकना रख ई करै छै गोरा जकाँ दादी माँ हे चुप दादी दादी माँ दादी तोहर दादी छौ हमे जेहन करम के भी के नक कटौनिया नाक कान सब के घिना देलिया घर जबी ककरो मुंह देखबै लायक रहबी आँय ने अपन घर वाला के ने सिया बेटा के ने दौड़ दिया के ने अरोसिया पड़ोसिया के ककरो ओहिना